आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँ सबके तऽ मालूमे हैत वा मालूमे अछि कि हमरा लोकनि अखन नहुमा के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के एक अध्याय के 3 पद सँ लऽ कऽ 8 पद धरि देखब। तहन आजुक अध्ययन हमरा सब एहि प्रथम अध्याय के 3 पद के पढ़ि कऽ आरम्भ कऽ रहल छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि लिअ। यहोवा विलम्ब सँ क्रोध करऽवला और महाप्रतापी छथि, और दोखी के यहोवा बिनु दंड देने कहियो नहि छोड़ताह। आ हुनक बाट बवंडर और अन्हर अछि, और बादल हुनक पैरक नीचा के गर्दा छनि। नहुमक पोथी 1 अध्याय आ तकर 3 पद एहि बातक बतबैत अछि। हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि परमेश्वर तामस करऽ मे बड धीमा छथि। नहुम एहि बातक बड स्पष्ट कऽ दैत छथि। अहाँ देखैत छी परमेश्वर योना के निनवे पठा कऽ एहि समाद के दऽ देलनि जे ओ हुनका सभक बड घृणित पापक लेल नाश करऽ जा रहल छथि। ओ सब पुरना कालक सबसँ घृणित आ निर्दयी मनुखक रूप मे जानल जाइत छलाह। आर परमेश्वर बाजैत छथि जे न्याय हुनका सभक ऊपर आबऽवला छनि आ आयत। मुदा सम्पूर्ण निनवे नगर अपन मनक मलोनीक चलते और परमेश्वरक दिस सँ फिर गेलाक कारणे, अर्थात योनाक समादक समस्त रूपे समाप्त कऽ देलाक कारणे हुनका सभक ऊपर न्याय अबैया अछि। आर ओ एहिठाम बड महान परिवर्तन आबि गेल रहनि निनवेके मे, हमरा लोकनि जनैत छी योनाक कारणे, मुदा आब ओ सब पूर्णतः पुरने जिनगी मे आबि गेल छथि आर हुनका सभक जिनगी बड घृणित पुनः भऽ गेल छनि। हमरा सब बाजि सकैत छी जे महान जागृति आबि गेलैक, मुदा ई परिवर्तन बहुत कालक लेल नहि टिकलैक बा बहुत कम कालक बाद ई सबटा बात खतम भऽ गेलैक। लोक कहैत छथि जे जागृति अन्हर बिहाड़क जकाँ आबैत अछि, ओ बेसी काल धरि नहि टिकैत अछि। बहुत विद्वान एहि बातक कहैत छथि कि जे बात जतेक तेजीके साथ जिनगीमे आबैत अछि ओ बात ओतबे तेजीके साथ जिनगीसँ चलि सेहो जाइत अछि बा सर्वकालिक ई बात अछि, अस्थायी नहि भऽ सकैछ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम निनवेक जिनगीसँ देखैत छी। जागृतिक प्रभाव सम्पूर्ण इंग्लैंड पर बड अद्भुत प्रभाव अनने रहैक। जहिया ओतऽ परमेश्वरक महान दास जॉन वेस्ली अपन प्रचार आरम्भ केने रहथि और एहि बातक प्रभाव लग पासक देशक ऊपर सेहो पड़ल छलैक, मुदा ई प्रभाव बड कम कालक लेल रहलैक। हँ, ई बातक किछु प्रभाव एखनो अछि आ लोक एहि बातक मानैत छथि, मुदा हुनक संख्या बड कम छनि, बड कम भऽ गेल छनि। आर ई सेहो सत अछि जे मूडीक प्रभावक हुनक जागृतिक प्रभावसँ बाँटल नहि जा सकैछ, ओ दिशक ऊपर पड़ल रहैक, जाहि कारणे सम्पूर्ण नगरक ऊपर बड अद्भुत आ नीक प्रभाव पड़ल रहैक। नहुम कहैत छथि कि जे परमेश्वर तामस करऽमे बड धीमा छथि, मुदा सम्पूर्ण नगर निनवे अपन पुरने हिसाब किताबमे घुरि कऽ आबि गेलैक आ ई बात योनाक 100 बरखक बाद भेल छलैक। नहुम आबि कऽ बाजैत छथि बा ओहि घड़ीके बता रहल छथि कि जाहि घड़ीमे अहाँ सब परमेश्वरक सन्मुखमे छलहुँ आ परमेश्वरके सब किछु मानैत छलहुँ हेँ, मुदा अब की भऽ गेल? अब काल समाप्त भऽ रहल अछि आओर अब देरी नहि हैत, किएक तऽ न्याय आबि रहल अछि। परमेश्वर किएक तऽ परमेश्वर दृष्टिके कहियो नहि छोड़ताह, एहि बातक हमरा लोकनि देखने छी। दोसर गपमे परमेश्वरक दृष्टि एहन छनि जे ओ कहियो दुष्ट मनुखक न्याय केने बिनु नहि छोड़तथि। आब स्पष्ट भऽ गेल हैत, परमेश्वरक बात हुनक न्यायमे झलकैत छनि, किएक तऽ ओ क्रोध करऽमे बड धीमा छथि। ओ लगभग 100 बरख लगा देलनि। दोसर गपमे ओ लगभग 100 बरख लगा देलनि हुनका सभक न्याय करबाक अवस्थामे आनैमे, किएक तऽ हुनका सभक बड नमहर काल देलनि, जाहिसँ सम्पूर्ण नगर आ सम्पूर्ण देश प्रभुमे पुनः मजबूतीके साथ आबैक, मुदा ओ सब प्रभुक दिस नहि फिरलाह। आब ओ एहि बातक करऽमे न्यायी और धर्मी छथि। ओ दुष्टक माफी नहि देबऽ जा रहल छथि आ जाबे धरि दुष्ट हुनका दिस नहि फिरताह ओ कहियो हुनका माफ नहि करतनि, जाबे धरि ओ मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण नहि करतथि। ओ हमरा सभक पापक लेल दाम चुकौने छथि। ओ हुनका सभक पापक लेल न्याय करऽ जा रहल छथि। परमेश्वर एहि बातक लेल न्याय करऽ जा रहल छथि। ओ तऽ छथि, ओ धर्मी छथि। परमेश्वरक माफी और हमरा सभक माफीमे बड अंतरन अछि। आ जहन केओ हमरा संगे गलती करैत छथि, हमरा सब बाजैत छी, हम अहाँके माफ करैत छी, और इएह तऽ अछि हमरा सभक माफी आ दण्ड नहि देवल गेलाके भावना। हमरा सब माफ करी, किएक तऽ परमेश्वर कहलनि, यीशु कहलनि कि हमरा से सीखू जे हम कतेक विनम्र छी। परमेश्वर एहि धरतीक न्यायाधीश थिकाह। ओ खाली एहि धरतीएटाक न्यायाधीश नहि, मुदा ओ सम्पूर्ण ब्रह्माण्डक न्यायाधीश छथि, किएक तऽ सम्पूर्ण धरती सम्पूर्ण ब्रह्माण्डक बनौनिहार वएह छथिन। एहि बातक खाली चलाइएटा ओ नहि रहल छथि, मुदा एहि सबटा बातक सम्पूर्ण रीतिसँ न्याय सेहो कऽ रहल छथि। एहि सम्पूर्ण ब्रह्माण्डक वास्तविक शासक पिता परमेश्वर छथि, एहिमे सन्देह नहि आ नहि करबाक चाही। आर परमेश्वर दुष्ट न्यायाधीश नहि छथि। अहाँ हुनका एहि बातक लऽ कऽ कहियो कोष वा अङ्गुरी नहि उठा सकलहुँ हेँ वा नीचाँ हुनका नहि कऽ सकलहुँ हेँ कि हुनक न्याय उचित नहि अछि। अहाँ हुनका नहि बाजि सकलहुँ हेँ जे हम अमुक परिवारक थिकहुँ हेँ आर अहाँक पिताजी बड प्रभावकारी छथि आर अहाँ एहि बातक स्वयं अलग कऽ देब। अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे अहाँ धनिक छी वा अहाँ फैसला अपना हकमे करा लेब किएक तऽ अहाँक लगमे टाका अछि। अहाँ किछु बेसी दऽ कऽ फैसला अपना हकमे करा सकलहुँ हेँ, जेनाकि आजुके न्यायाधीश लोकनि करैत छथि वा आजुक न्याय व्यवस्थामे ई गप आबि गेल अछि। अहाँ परमेश्वरक संगे एहि तरह व्यवहार नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ ई काज केओ परमेश्वरक संगे नहि कऽ सकैत छथि कि हम बड़ धनिक छी वा बड़ पैघ पद पर आसीन छी आ बहुत नामी मनुख छी, एतद न्याय हमरा पक्षमे दियौक, हुनका पक्षमे नहि दियौक जे कि किछु नहि कयने छथि। परमेश्वरक दुष्टक न्याय आवश्यक करताह। दोसर गपमे परमेश्वर दुष्टक न्याय अवश्यक करऽ जा रहल छथि, करताह। आओर हम जनैत छी जे मनुखक हृदय दुष्टतासँ भरल रहैत छनि, कने दुष्ट नहि मुदा दुष्टतासँ भरल रहैत छनि। यिर्मयाहक पोथी तकर 17 अध्याय तकर 9 पदमे एहि बातक हमरा लोकनि लिखल देखैत छी, अहाँ वा हम अपन अपन हृदयक दुष्टताके नहि जानैत छी जे ई कतेक दुष्ट अछि। कने ध्यान दियौक, यिर्मयाहके पोथीके अनुसार जे पवित्र पोथीके एकटा महानतम पोथीमे सँ अछि, एहि पोथीके अनुसार परमेश्वरक वचन एहि बातक बताबैत अछि कि अहाँ वा हम अपन अपन हृदयक दुष्टताके नहि जानैत छी जे हमरा लोकनि कतेक दुष्ट छी। और आब परमेश्वर दुष्टके नहि छोड़ऽ जा रहल छथि, ओ न्याय करताह, किएक तऽ दुष्टताके दण्ड देबाक अछि और हुनका अपन दुष्टताके लेल न्याय सहबाक अछि। किएक तऽ केओ दुष्टताके अर्थात दुष्टता कऽ कऽ बचि नहि सकैत छथि, आ ई तऽ हुनक होयबेटा करतनि, अर्थात ई तऽ हुनका सङ्गे होयबेटा करतनि। किएक तऽ ओ दोसर कोनो नहि, अर्थात ओ दोसर कोनो बाट दऽ कऽ नहि, मुदा एहि बाट दऽ कऽ अर्थात न्यायके बाट दऽ कऽ जाइत छथि। परमेश्वर अपन व्यवस्थामे खड़ा छथि। परमेश्वर अखनो खड़ा छथि, अखनो दयालु छथि, एहिमे सन्देह नहि। मुदा हमरा सब गोटे बहुत बेर ई बुझैत छी कि जेना हमरा सब छी परमेश्वर हमरे जकाँ भऽ गेल छथि, किएक तऽ उद्धारकर्ता छथि, ओ बचबैया छथि। हुनक घुड़कलासँ महानद सूखि जाइत अछि। ध्यान दियौ, हुनक घुड़कलासँ महानद सूखि जाइत अछि आ समुद्र सेहो जलविहीन भऽ जाइत अछि। बासान और कार्मेल कुम्हलाबैत अछि आर लबानोनक हरियाली जाइत रहैत अछि। एहि बातक हमरा लोकनि नहुमक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 4 पदमे देखैत छी। हे समुद्रक डेराइत अछि और हे सूखि जाइत अछि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। और ओ समस्त नदीके सुखा दैत छथि, किएक तऽ परमेश्वर अपन शक्तिके सबठाम प्रयुक्त कऽ देने रहथि वा कऽ देने छथि। ओ लाल समुद्रके आ यर्दन नदीके सुखा देने रहथि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी। बसान, कार्मेल आर लेबनान 3टा बड उजागर प्रक्षेत्र अछि। कार्मेल तऽ अखन घाटदेर प्रक्षेत्र अछि जे बड नीक नगरीके एकटा हिस्सा छल, और यह प्रक्षेत्र तऽ एहि धरती पर के मुख्य उपजाबैवला क्षेत्र ओहि कालमे कहावत जाइत छलैक, अर्थात सम्पूर्ण धरतीके सबसँ बेसी उपजाऊ प्रक्षेत्र वएह छलैक। आ जँ अहाँ आगाँ आर उत्तरमे जायब जे समुद्री कछारक प्रक्षेत्र अछि, बेरूत सँ लऽ कऽ पुरान नगर टेनोक जकाँ, तऽ अहाँ एहि बातक देख सकैत छी जतऽ एहि बातक भग्नावशेष अर्थात एहि नगरीके भग्नावशेष अछि। अहाँ वा हम बड अद्भुत सुन्दर देशक देखब, बसन्तक मौसमके देखब, ई देश बड बढ़िआँ भऽ जाइत अछि, किएक तऽ एहिठाम सब किछु होइत अछि, किएक तऽ भूमि बड उपजाऊ अछि। नहूम कहैत छथि जे सुखाड़क तऽ आबैएके अछि। हम जानैत छी जे अहाँमे सँ बहुत केओ 1930 के गर्दावला अन्हरक विषयमे सुनने होयब, आ हम एहि बातक आवश्यक जानैत छी जे ई सबटा बात परमेश्वरक न्याय छलनि। ओ हमर देशक लोकक बता रहल छलाह कि अहाँ सब पापक दिससँ अपन अपन मन फिरा दियौक, आ नहि तऽ हम न्यायके संकेत दऽ रहलहुँ हेँ आर अहाँ सभक न्याय कयल जायत। आ ई अन्हर ओहि देशक लोकक न्यायके विषयमे बताबैत अछि। हुनक स्पर्शसँ पहाड़ काँप उठैत अछि। ध्यान दियौक, हुनक छूलेटासँ पहाड़ काँपि उठैत अछि आर पहाड़ी सब गलि जाइत अछि। हुनक प्रतापसँ धरती मुदा सारा संसार अपन समस्त रहऽवला समेत थरथरा जाइत अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी नहुमक पोथी 1 अध्याय आ तकर 5 पदमे। ओ तऽ सृष्टिकर्ता थिकाह आर ओ एहि सम्पूर्ण ब्रह्माण्डक बचबैया सेहो थिकाह। ई तऽ ओ छथि जे एहि बातक मानैत छथि। पहाड़ तऽ हुनक इशारा पर काँप उठैत अछि वा काँपऽ लागैत अछि। आर सम्पूर्ण धरती पर जतेक लोक एहिठाम रहैत छथि ओ सब केओ परमेश्वरक महिमा के अपन आँखि सँ देख सकैत छथि। ई सबटा बात होमऽवला अछि। ज्वालामुखी आर दोसर दोसर भीषण प्राकृतिक आपदाक दिस इशारा करैत अछि। एहिठाम जे लिखल गेल अछि कि सम्पूर्ण संसारक के समस्त बात हुनके अधीन मे छनि आ सम्पूर्ण धरती काँप उठैत अछि। ई सबटा बात एहि बातक दिस इशारा करैत अछि कि एहिठाम भीषण प्राकृतिक आपदा सब आबऽवला अछि। हमरा लोकनि कभी कभी वा कहियो कभार सुनै छी कि बहुत तरहके प्राकृतिक आपदा आबि गेलैक, कतहु अन्हर आबि गेलैक, बहुत गाछ वृक्ष गिर गेलैक, गाछीके गाछी ढहि ढनमना गेलैक, बाढ़ि आबि गेलैक, बहुत लोक एम्हर ओम्हर भऽ गेलाह, गामक गाम दहा गेलैक आ बहुत केओ अपन जिनगीसँ हाथ धोइ बैठलाह। ई सबटा प्राकृतिक आपदा परमेश्वरक न्यायक दिस इशारा करैत अछि। मनुखके बताबैत अछि कि अहाँ बुझि लिअ कि अहाँके अन्दरमे एखनो किछु नहि अछि, सबटा बातक नियंत्रण एखनो हमरे ऊपर अछि आ हमरे हाथमे अछि आ जे किछु एहिठाम धरती पर होइत अछि ओ एहि समस्त बातक जिम्मेवार छथि, किएक तऽ मनुखक केओ एहि सबटा बातक सभक ऊपर बनौनिहारक जकाँ नहि बनौने छथि। हुनक क्रोधक समान के सकैत छथि? हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी कि हुनक तामसक सामना के कऽ सकैत छथि, आर जहन हुनक क्रोध भड़कैत छनि तहन के ठहरि सकैत छथि? हुनक जलजलाहटक आत्मिक जकाँ भड़कि जाइत अछि और चट्टान सब हुनक शक्तिसँ फाटि फाटि कऽ खसैत अछि। एहि बातक हमरा लोकनि नहुमक पोथी 1 अध्याय आ तकर 6 पदमे देखैत छी। मनुख की सिखलाह जे हुनक शक्तिक आगाँ ओ किछु कऽ सकैत छथि? अहाँ केतबो शक्तिशाली भऽ जाउ, अहाँ केतबो ज्ञानी भऽ जाउ, हम अहाँके नहि मने सम्पूर्ण मनुखसँ बाजि रहल छी कि बा हम केतबो शक्तिशाली वा ज्ञानी भऽ जाउ, मुदा परमेश्वरक सन्मुखमे नहि तऽ ज्ञानी भऽ सकलहुँ हेँ आ नहि शक्तिशाली भऽ सकलहुँ हँ। हुनक एकटा इशारा मात्र हमर सोचल सबटा मनसूबाके जरा कऽ खतम कऽ देत। एहिठाम हमरा लोकनि 3 महान पोथीके जे लिखने छलाह हुनका विषयमे कनि देखब। हुनक नाम रहनि विक्टर हुगो। ओ एहि बातक देखलथि जे समाज मनुखक दुश्मन अछि आर मनुख एहि द्वारा समाजक दुश्मन भऽ गेल अछि किएक तऽ ओ परमेश्वरसँ प्रेम केनाइ बन्द कऽ देने छथि। एतद मनुख मनुखक दुश्मन भऽ गेल अछि। हमरा लोकनि आजुक युगमे एहि बातक देखै छी कि मनुखे मनुखके खतम कऽ रहल छथि। हुनक हृदयसँ दयाके भाव, करुणाके भाव खतम भऽ रहल छनि। अपना सोच, अपना स्वार्थ बहुत बेसी बढ़ि गेल छनि। मनुख बहुत बेसी स्वार्थी भऽ गेल छथि। आ तकरा बाद जे ओ पोथी लिखने छलाह ओहिमे ओ देखौलथि जे प्रकृति मनुखक दुश्मन भऽ गेल अछि, किएक तऽ मनुख प्रकृतिक साथ अखन छेड़छाड़ केनाइ आरम्भ कऽ देने छथि। हमरा लोकनि एहि बातक एहि संसारमे एहि धरती पर होइत देखैत छी, अपनो आँखिसँ अहूँ देखने होयब। अर्थात समाज मनुखक दुश्मन अछि। ई सबटामे केओ केओ एहि बातक बड़ नीक रीतिसँ नहि बुझताह। ओ बाजता जे अहाँ किया की बाजि रहलहुँ हेँ। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जहन मनुख ईश्वरवादी नहि रहैत छथि, जहन मनुख दयासँ भरल नहि रहैत छथि, जहन मनुख स्वार्थसँ स्वयंके परिपूरित कऽ लैत छथि, तहन समाजक प्रति हुनक दायित्व कम भऽ जाइत छनि आर ओ ततेक स्वार्थी भऽ जाइत छथि कि अपना आगाँ ककरो नहि बुझैत छथि आ सबसँ बेसी हुनके बात सर्वोपरि रहैके एहि बातक पूरा करबाक लेल ओ तरह तरहसँ प्रयास करैत छथि। आब सवाल अछि जे जँ अहाँ प्रकृतिसँ लड़ाइ करनाइ आरम्भ कऽ देबैक तऽ की अहाँ जीत सकलहुँ हेँ? की अहाँ एहि सबटा व्यवस्थाक ऊपर स्वयंके विजयी बना सकलहुँ हेँ? एहिठाम लेखक जे एहि तीनोटा पोथीक लिखने छलाह ओ कहैत छथि कि सम्भव कहियो नहि अछि, किएक तऽ परमेश्वर जाहि उद्देश्यसँ एहि धरतीके, एहि संसारके आर उद्धारकर्ताके बनौने एहिठाम पठौने छलाह, ओहि सबटा बातके किएक ओ कयलथि? किएक तऽ हुनक मनसूबा इएह रहनि कि समस्त मनुख जाति बचैक, केओ नाश नहि होइक। परमेश्वर ई चाहैत छथि कि अहूँ नाश नहि होउ, हमहूँ नाश नहि होउ, किएक तऽ प्रभु परमेश्वर अहाँसँ वा हमरासँ बड़ नेह राखैत छथि। आब हुनक क्रोधक सामना के कऽ सकैत अछि? आर ई प्रश्न निकलि कऽ लोकक सन्मुखमे आबैत रहनि, की अहाँ परमेश्वरक पवित्रताक सन्मुखमे टिक सकैत छी? परमेश्वरसँ बेसी केओ मनुख कहियो पवित्र नहि भऽ सकैत छथि। हुनक क्रोधक सन्मुखमे के टिक सकैत छथि? आ जँ अहाँक लगमे उद्धारकर्ता नहि छथि तहन अहाँ कोना कऽ परम पवित्र परमेश्वरक सन्मुखमे जा सकलहुँ हेँ? अहाँ की बुझैत छी? अहाँक लगमे एकटा मौका अछि, अहाँके एकटा अवसर देबल गेल अछि, अहाँ एहि मौकाक फायदा उठा लिअ। अहाँक लगमे अखन तुरन्त ई अवसर अछि। हमर मित्रवर, अहाँ हुनका सन्मुखमे बिनु उद्धारकर्ताके नहि टिक सकलहुँ हेँ आ नहि जा सकलहुँ हेँ। जेनाकि हमरा सब नरकक वासी भऽ गेल छी, अर्थात जे केओ परमेश्वरके नहि मानैत छथि, पापेके बाट दऽ कऽ चलैत छथि, ओ नरकक वासी भऽ गेल छथि। बिनु प्रभु यीशु मसीहके शोणित सँ स्वयंके पवित्र केनाइ वा धोइ देनाइ केओ पिताके लगमे, पिताके घरमे प्रवेश नहि पाबि सकैत छथि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि कोनो अपवित्र वस्तु परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि पौतैक। अर्थात हमरा सब गोटेके खूब सावधान रहबाक जरूरत अछि। उदाहरणक लेल अहाँ एहि सबटा बातक देख सकलहुँ हेँ कि जँ अहाँ पवित्र रहब तऽ पायब, अन्यथा नहि पायब। हमरा लोकनि एहि बातक जानैत छी कि अब एकटा प्रेमीक प्रभु जे अहाँक छथि, दोसर गपमे कि एकटा प्रेमी परमेश्वर जे अहाँक परमेश्वर छथि, ओ अहाँक उद्धारकर्ता छथि, ओ अहाँक सन्मुखमे ठाढ़ छथि। अहाँ हुनक आह्वान नहि कऽ रहलहुँ हेँ, हुनका अपना जिनगीमे नहि बजा रहलहुँ हेँ, तहन हुनकासँ कोनो बातक आशा नहि राखि सकैत छी वा अहाँके के स्वीकार करता, ई सबटा बात सिखबाक अछि। मसीह यीशुमे स्वीकार कयल गेल ई बड अद्भुत कथा थिक, बड अद्भुत सिद्धांत थिक। एहिठाम नहूम अपन बातक राखि रहल छथि। परमेश्वर पापीक न्याय करताह, पापक न्याय करताह, मुदा परमेश्वरके पापसँ घृणा छनि, पापीसँ नहि। किएक तऽ जहन लोक अर्थात मनुख स्वयंके यीशुके शोणितसँ शुद्ध कऽ लैत छथि, पवित्र कऽ लैत छथि, हुनक पाप खतम भऽ जाइ छनि आर ओ मनुख स्त्री होइत वा पुरुष होइत हुनका परमेश्वरक पूत वा पुत्री होयबाक अवसर भेटैत छनि आर ओ पवित्र कहाबैत छथि। एतद परमेश्वरके पापसँ घृणा छनि, पापीसँ घृणा नहि छनि। न्यायक बिनु कहियो हुनक इजोत आगाँ नहि जेतै, किएक तऽ परमेश्वर परम प्रधान छथि, ओ नीक न्यायी छथि, सर्वोच्च न्यायी छथि, सर्वशक्तिमान न्यायी छथि। नहूम बता रहल छथि, जहन असरियाके सेना आक्रमण करत इसराइलीके गुलाम बनेबाक लेल, तैँ ओ एहि कालमे परमेश्वरक समक्षमे अर्थात हुनक रक्षामे जयबाक कोशिश तऽ करतथि, मुदा आब किछु नहि हेतैक, किएक तऽ हुनक पाप ततेक बढ़ि गेल छनि आर हुनक क्रोध हुनका प्रति ततेक आबि गेल छनि कि आब हुनका बचबैया केओ नहि बचल छथि। एहि विधाके देखबाक अछि, किएक तऽ परमेश्वरक न्याय थिक आ परमेश्वर अपन न्याय करैमे बड पक्का छथि, बड सच्चा छथि आ बड सटीक हिसाबे ओ न्याय करैत छथि। केओ हुनक न्यायके ऊपर अंगुरी नहि उठा सकैत छथि कि हुनक न्याय नीक नहि भेलनि। अर्थात प्रभु भला छथि, संकटक दिनमे ओ दृढ़गढ़ छथि, अर्थात दृढ़गढ़ ठहरैत छथि और अपन शरणागतिके सुधि राखैत छथि। नहूमक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 7 पद एहि बातक कहैत अछि। एकर मतलब इएह भेलै कि जे केओ हुनक शरणागति भऽ जेतथि, हुनक सुधि रखबैया प्रभु परमेश्वर अखनो जीवित छथि। जे परमेश्वर हुनक छलनि, अर्थात इसहाकक परमेश्वर, याकूबक परमेश्वर, वएह परमेश्वर अहूँक छथि। जे परमेश्वर मीकाक रहनि, जे परमेश्वर नहूमक रहनि, वएह परमेश्वर अहूँक परमेश्वर थिकाह छथि। परमेश्वर भला छथि, एहि बातक में अहाँ कहियो संदेह नहि करब कि परमेश्वर मुँह देख कऽ न्याय करै छथि, अर्थात परमेश्वर मुँह देखी करऽवला नहि छथिन। स्मरण राखब, स्मरण करैत रहब आ भजन करैत रहब, किएक तऽ परमेश्वर भला छथि। भजन 107 आ तकर 1 पद के कने देखियौ। प्रभु के धन्यवाद करू किएक तो नीक छथि। ध्यान दियौ, एहिठाम एहि तरह भजनकार लिख रहल छथि कि प्रभु के धन्यवाद करू किएक तो नीक छथि आर हुनक करुणा सदाक छनि। एहि बातक एहिठाम लिखल गेल अछि। प्रभु के छोड़बल लोक एहन बाजेक जिनका में ओ द्रोही के हाथ में दऽ के खड़ा कऽ दैत छथि। एहि बातक हमरा लोकनि 107 भजनक 2 पद में देखै छी। आ तैं हम कहै छी जे परमेश्वर भला छथि और हुनक करुणा सदाक लेल छनि आर ओ अद्भुत युक्ति करऽवला परमेश्वर छथि, किएक तऽ हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हेँ। हमरा लोकनि सिखलहुँ जे परमेश्वर अद्भुत छथि, भला छथि। आब आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। पुनः दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।